धमाका लस्सी देखै छियै। बस गर्मी आबि गेलै, लस्सी चालू भऽ जेतै। धमाका लस्सी में है अच्छे सेहत का राज, स्वास्थ्य को अच्छा रखते हुए। चाचा भांग देबै तऽ अच्छे नींद का राज भी कहियो, नींदो ओहि दिन नीक हेतै ने। देखियौ एकटा भैयारी अइ भरथू, अखन गाड़ी किनैके हमसब सिलसिला चालू कऽ देने छै, तेसर छै एक महीनाके अन्दरमे, ताहि दुआरे देखियौ भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै भाय। नहि झोर, नहि झोर, नहि झोर, निकले ने। झोर हम रहिते नहि छी। गाड़ीके फेफड़ा भेलै नहि यौ, एक फेफड़ा केना साफ करबै, ठोकि कऽ कि हवा मारि कऽ? कहलियनि जे बढ़िआँ चीज सब दियौ, दारू तारू पिया दियौ तऽ गाड़ी फसिएतै, पानिए पियाबऽ लगलखिन गाड़ी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम, हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम छी दरभंगा टावर पर, देखबै छी रुकू, ई दरभंगा टावर देखा गेल और एहिठामका मशहूर धमाका लस्सी देखै छियै। बस गर्मी आबि गेलै, लस्सी चालू भऽ जेतै। की भाईजी? हाँ, धमाका लस्सी पीबू, अच्छे सेहत का राज। आ धमाका लस्सी पीबै तऽ धमाको हैत ने। धमाका कतऽ अहाँके भांग धमाका तऽ वएह छै ने। आज्ञा देखियौ भांग यहाँ लोग धमाका लस्सी में है अच्छे सेहत का राज, स्वास्थ्य को अच्छा रखते हुए। चाचा भांग देबै तऽ अच्छे नींद का राज भी कहियो, नींदो ओहि दिन नीक हेतै ने। नहीं नहीं, ए कपिलेश्वर बाबा, हम कपिलेश्वर बाबा घर लगा छियै, ओतऽ सब चौबटिया पर गोला राखल रहै छै, ओहि लए अहाँ चिंता नहि करू। देखियौ किया सब चीज ओरिजिनल भेटत, हमरो हाथमे ओरिजिनले छै। देखै छियै खोआ किशमिश सब। आशीष बाबू लेलहुँ? एक फोटो खिंचा लीजिए। हाँ हाँ भैया लऽ लै छी। हम तो आधा पियो ले। रमेश कतऽ गेल, कतऽ भागि गेलै यौ? हाँ हेलो। हाँ हाँ सएह हम तऽ देखै छियै धऽ कऽ खीर बना देलखिन भाईजी, सब चीज दऽ कऽ। दियौ दियौ भैया, जे दैके सबटा धऽ दियौ। कोनो नहि, हटू तऽ भैया एक रत्ती हमरा कनि इम्हरो देखऽ दिअ। छाली काटि काटि कऽ देखै छियै। दही छै ने चाही? हाँ दही छै। हाँ देखियौ। यह ना धमाका लस्सी के सेहत के राज छै। आ खोआ छै, लॉन्ग लाइफ छै। आइया देखियौ जिंदगी के शतक लगबे के है। हाँ। तऽ धमाका लस्सी काउंटर पर 100 साल जीबै अगर खेबै, लस्सी 100 पीबै 100 साल जीबै, सएह ने? एकदम गारंटी। रो चोरी के देखियौ ई खोआ ई शुद्ध छै, सब्जी ओरिजिनल भेटै छै हिनका लग। बड़का बड़का दुकान में जायब तैयो ई चीज नहि भेटत जे एहिठाम भेट जायत। देखियौ हरदम भीड़ लागल रहै छै। देश के सुपर क्लास लस्सी के दुकान छै। हाँ कै साल भऽ गेल चाचा? 1974 के पुरानी दुकान। 1974 से दुकान छै अपन। देखियौ भैया नाम पढ़ि लिअ आ जगह फेरसँ देख लियौ टावर लग। लेकिन हँ लाइन लागऽ पड़त, कनि गर्मी आओर बढ़तै आओर लाइन लागऽ पड़त। अखन कनि ओहन मौसम नहि भेलैए ताहि दुआरे। लस्सी दऽ दै छै, लस्सी पीबऽ दिअ हमरा। कहलखिन हँ भाईजी 100 साल जीबै छै लस्सी पीलासँ। केओ केहन लागल? एके गिलास पीबै अहाँ? 2 गिलास नहि हैत? हाँ यौ मौसो भात खायके छै ने। हँ रुकू रुकू, अहाँ नहि, अहाँ तऽ शाकाहारी छै, हम खेबै। रमेश आउ बौआ इम्हर आउ। केहन लागल लस्सी? बड़ नीक लगल, बड़ नीक लगल। हँ अनकर पाइ पर स्वाद बेसी लगै छै, कोनो बात नहि। पाइ दै छियै? दऽ देलियै जियो। हमरा जिंदगी के शतक लगेता। जिंदगी के शतक इहो लगायत? इहो लगायत। चलू हम फेर लॉन्ग लाइफ भैया लस्सी एक नंबर, जेहन पियाबै छै तेहने पियेबै, नहि सुधारब नहि बिगाड़ब, एक नंबर अखनो छै अपने। फर्स्ट सर्विसिंग में कथी सब चेक होइ छै? पानि खाली है, कमे छै, एक रति पानि बचल है। दियौ दियौ, गर्मी छै, प्यास लागल हेतै की? हाँ टर्बो स्मार्ट स्ट्रीम दू सर्विसिंग के बाद एवरेज बढ़तै ने कनि। अखन तक कोखिया दै है, बहुत कम दै छै अखन। शैम्पू गाड़ी में लगबै तक तक ठीक छलै, आब पिएबो करै छी अहाँ सब शैम्पू? विंडशील्ड शैम्पू छै, जब वाइपर चलायब ने हाँ। शीशा पर स्क्रैच नहीं आयत। हँ। ओ लेल के शैम्पू दै छै। सब मतलब हाई फाई क्वालिटी भऽ गेल। तऽ इएह पानि निकलै छै अथियोमे, वाइपरोमे? यही पानी न जाता है। ये तो आपका हो गया रेडिया, ई कूलेंट हो गया है, जो रेडिएटर का पानी है वो। हाँ। तो अलग का ई कूलेंट है। तऽ रेगुलेटर के पानि आब भरऽ नहि पड़ै छै? नहीं, कूलेंट इतना जल्दी नहीं होता है। ये है ना, हाँ। मैक्सिमम तक ये मिनिमम से जब नीचे जाए हाँ। तब डाउट है कि पानी कम है, घट रहा है, कहीं से लीकेज होगा तो घटेगा। नहि तऽ नहि घटतै? नहि। कहियो नहि, कतबो किलोमीटर चलि जाए। हैं? कूलेंट इसीलिए पड़ता है, नॉर्मल पानी जो पहले पड़ता हाँ, लेकिन था। तैयो 5-10 हजार से बेसी में पड़तै, तुरंत तऽ नहि पड़तै। ना ना, 5-10 हजार पे नहीं। तऽ? कूलेंट के लाइफ हो छै ओकर कम से कम 20-30 हजार के। शैम्पू पिया देलियै, पानिओ भरि देबै ने। ई वाइपर टैंक छै। बिसलेरी देबै? बिसलेरी पड़ै छै। तऽ किया बिसलेरी दऽ नहि सकै छियै? हैं, मंगा दिअ। कुछ नहीं, कौन जरूरत है उसका बिसलेरी का? इसीलिए तो विंडसिल शैम्पू देता है कंपनी। हैं? इसीलिए तो विंडसिल शैम्पू देता है। हमरा भेल बिसलेरी कहबै तऽ पिया देबै, हमरा कोनो दिक्कत। नॉर्मल पानी बोट बोटका धऽ दियौ। कहलियनि जे बढ़िआँ चीज सब दियौ, दारू तारू पिया दियौ तऽ गाड़ी फसिएतै, पानिए पियाबऽ लगलखिन गाड़ी। दारू पिया पीते बहकिए जाए। हौवे हौवे, आब अहाँ बहकि जायब, नहि तऽ रह दियौ। देसी अंदाज में बोतल के साथ। तऽ जाड़ मनुखेटा नहि, गाड़ियो पानि पी रहल छै, बुझलियै? आशीष एते गौर यार, कोन इंजीनियर रहै घोंचू? पढ़े बेरमे तऽ गाछीमे शीशा गोली खेलाइ छलै। गोली नहीं चला। नहि अबैया ताश? तार। ताश, ताश। नहीं, ताशो नहीं। हमरो नहि अबै। आ गाड़ी कतऽ धोएतै से बाजू आब। गाड़ीके फेफड़ा भेलै नहि यौ? एक फेफड़ा केना साफ करबै, ठोकि कऽ कि हवा मारि कऽ? ई सब हमरा देखा दिअ। ई मोटरसाइकिलोके होइ छै ने फेफड़ा? देखियौ, अहाँ कऽ दैतहुँ हमर। देखियौ, एते टाके बनल छै, लेकिन एकर सिस्टम गड़बड़ छै। हम कहै छियनि मैकेनिके पार छै। हँ, बेचै कालमे तऽ तेहन गप मारतौ। है जे हम घर पर पहुंचा दै छी हाथ में, कोरा में उठा कऽ, आ तकरा बाद जे छै से कस्टमरके नचेलहुँ। नचेलहुँ नीक। आ हमरा एहन कस्टमर भेटल तऽ हिनको सबके नचा देलक। नहीं नहीं, नचाने की क्या बात, हमारा काम है करना। तऽ काज तहन तहन डायलॉग क्या दै छलियै? इतना तो करो, वाशिंग नहीं है तो वाशिंग हम करेंगे। तऽ वॉशिंग करबेबै ने, जिम्मेवारी के कर छै? वॉशिंग बेसिक चीज। आप अगर नहीं बोलते तो भी हम करा देते। हँ, नहि, अहाँके संतोष बाबू। आप प्रणव जी, आप एक चीज जान लीजिए। अकच करैत करैत घुसा देबे के लिए अंदरमे, भीड़ जायत, भीड़ जायत। ऑन करू, ऑन करू, हवा ग्लो भऽ गेल। हुंडई एजेंसी के सर्विस के जोड़ा नहि छै। मतलब गाड़ी तऽ धोए धोएलक, लेकिन सकरीमे आबि कऽ जोड़ा नहि छै। बाप रे बाप, गजब स्थिति खतरनाक जा रहल छै। देखियौ, ई प्रॉपर कार वाश वाला जे छै बुझा जायत। वएह देखियौ, पानि चेक करै छथि। देखै छियै, एजेंसीके खराब छलैया तऽ बाहर भेजला है। देखियौ, देखियौ, यहाँ पंडौल सकरी रोड आ होंडा एजेंसी मधुबनीएमे छै, पेट्रोल पंप लग। हमरा धोए लए कहलक। आ एतऽ एगो चीज हमरा ताजुब लागल, ई गाछ देखियौ कते मजरल छै, पत्ता देखाइते नहि छै, पूरा मज्जरे छै। देखै छियै, एक आदमी अहाँके शैम्पू लगा रहल है, एक आदमी नहा रहल है। गाड़ी हमर कनी कालमे चमचमा जाय। कारी कलर मतलब बहुत बेसी मेंटेनेंस, बड्ड साफ करऽ पड़ै छै। मतलब भऽ सकैए अहाँ 1 मिनट लए अपना मुँहमे क्रीम नहि लगाउ, लेकिन एकरा लगबऽ पड़त। कारी कलर कम बिकाइ छै, कियाकि कारी कलर भाड़ामे नहि ने जाइ छै। अखन हमरा फेर भोज आइ दुपहरिएमे रहए तऽ रातिमे, रातिमे नहि एलियै तऽ बलजोरी भैयारी कहलक जे दिनमे खुएबो, तऽ एलहुँ हेँ। कथीके भोज छै सेहो देखबै छी। देखियौ, एकटा भैयारी अइ भरथू। अखन गाड़ी किनैके हमसब सिलसिला चालू कऽ देने छै, तेसर छै ई एक महीनाके अन्दरमे, ताहि दुआरे। देखियौ, ई पिकअप, एकर सबसँ नीक लागल हमरा ट्रॉली। काफी हेवी ट्रॉली देने छै, खूब पैघ। हम पहिल बेर देखलियै यऽ, मतलब एहि तरहके एते मॉडर्न। अन्दरमे अहाँके एसी तेसी लंद फंद सबटा छै। चाभी सेहो कर्जा लेबऽ पड़तै, लै छी चाभी। देखै छियै, हियाँ देखियौ, बोलेरोके छै। ई तऽ एक नंबर गाड़ी छै। मतलब अपन घुमबो करू, पाइयो कमाउ, एक नंबर सिस्टम छै। आ लाग आ सामनेसँ अहाँ अगर देखबै, सामनेसँ देखबै तऽ बोलेरो छै। देखियौ, कथी अहाँ गेस नहि कऽ सकै छी। पाछूमे देखियौ, एना देखायब तऽ बोलेरो देखायत, लागैए बोलेरो छै। देखियौ, लेकिन ई इंजन बोलेरो के छै, बॉडी ट्रॉली भऽ जाइ छै। देखियौ, एकर अहाँके इंटीरियरो काफी बढ़िआँ छै। पहिले सीट एते बढ़िआँ नहि अबै छलै, आब देखियौ अहाँके 2 आदमी आरामसँ बैसू, मतलब घुमिओ सकै छी अगर जायके कतहु तऽ। भरतू लेकिन जे करे मूड़न के भोज कऽ देलकै रातिमे। कते आदमी रहो? 40 आदमी? 45 आदमी। आ 10 आदमी अखन करीब हेतौ। 10 आदमी से बेसी। 60-70 आदमी के नोत खुएलकै यही। हाँ, भरपूर माछ आ खुएलकै भात, आ खुएबो केलकै आ बाजा जे लगेलकै सेहो देख लियौ। तिवार चावल, इंडिया गेट के तिवार चावल। आ खुएबो केल भाकुर माछ 4 किलो वाला। 4 किलो आ। 4 किलो। तऽ तू अपने अपने मटन अपन माछ पकड़ू सबके तऽ देना, अपन अपन तोहर पकड़ू। बिजनेस छौ, ओहिमे तऽ कोनो बाते नहि छै। देखियौ यार, रिमोट छै भाय। हाँ। हैया यौ चुटपुटिया, ई तऽ हमरो गाड़ीमे देने है, तोरे गाड़ी। देखियौ या बाजा, ई साउंड बॉक्स लगेलक है एकदम हेवी। एम्हर अहाँके आरो मीटर, मतलब तहन तऽ 120 तक ई आराम से जेतै भाय। हाँ। आँय? ऐंस के। चलबै वाला लोक रहबाक चाही खाली। ई अथी स्पीड खाली खोलबाबऽ के रहै छै। हाँ। चलबै तऽ अपने हमर भरतू चैंपियन। 10 साल ड्राइविंग कर देबी भाय? 8 साल से, 7-8। ड्राइविंग नहि करै छै, लाइसेंस बनबे नहि। चलबऽ कहिया से अबै छौ? जरूर छी, जरूर। 7-8 साल तऽ भऽ गेलै तू। हाँ, 7-8 साल भेल। देखियौ, बाइक में एकटा हमरा बुलेट रहि गेलो अच्छा। भात तऽ बिरयानी वाला छौ भाय। हाँ, इंडिया गेट के तिवार। नहीं नहीं, आब बेसी इंडिया गेट पर हे। कोन है यार, कोन नहि खाइ छै। तऽ एते खाइ छी हम, मनु छी कथी छी। आ या महाजन संगे बैसल छी, रहिका के महाजन से तऽ भरतू हमर चुनिंदा आदमी सबके नोत देने छै, वीआईपी आशीष। आशीष, हाँ, वीआईपी आशीष भेलै। सलाद एते बड़का फॉर्म जे छै से प्याज दही ने कनि दूटा। ले ने भाई। सलादोमे मिरचाइ धऽ देलकै। भयंकर। रह दही, आब नहि दही गुटखा। ले। तैं तऽ काल्हि गुटखा खायवला से हमरा की कहै जे नानासँ भेंट भऽ गेल, तते करू बनेने रहै भरतू। खूब खाइ जाइ, खूब खाइ जाइ। खाय तऽ मुड़ा के तऽ फाड़ि देलियै। ए तऽ रहु बड़का खायलो नहि होइतो। कमे कऽ दही, साइड में दे, साइड में दे, साइड में। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै भाय। नहि झोर, नहि झोर, नहि झोर, हम निकले ने। झोर हम रहिते नहि छी, झोर हमरा नहि चाही। माछ भात आ प्याज। हे, आओर छै। भऽ गेलै, झोर दही ने आशीष के। नहि लै छै। एक गिलास लऽ ले। माछ देखे के झोसकर लागे। शुरू कर भाय, कते काल रुकबै? हम तऽ चालू करबो। हमरा कथी करऽ दिअ माछ भात के। देखियौ, अहिना आगाँ बढ़तै तऽ कमसँ कम माछ तऽ खा। हँ भाय। हँ, घी पर छनेतै तऽ ये दरभंगा महाराज के बेटा के मूड़न भेलै ने, घी में छनेतै। बने माछ एक नंबर। केना कहै करू छै रो? हे, रातिमे कहै करू रहतै तऽ हम चीनी संगे लेकिन खेबै जरूर। कनि चीनी छीट देबै माछमे से मंजूर छै। नहि, एको नहि, दही संगे भात नहि खाइ छी, बक। नहीं, नहीं, हम नहीं खाइ। अरे एक भाई, एक ब्राह्मण नहीं ना, एक दिए ना धू महाराज, आ भोजन नहीं करब। नहीं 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 नहीं, हम नहीं लेबो, नहीं नहीं लेबो, नहीं लेबो। है बट ले ले यार, आने आने दियो ए। कहलिए नहीं लेब, नहीं लेबे कर, ले ले, कहलिए नहीं लेबे। एक डाला पेटी वाला छै। हाँ। बहुत आने के जो हम यहाँ पे खा ले। रस लिए can के दियो जो अब 20 नहीं दियो, नहीं दियो, नहीं दियो, छुटिए नहीं दियो। तू यार जेना बोल यहाँ जेना जे खाइते ने रही। एना भुखले रहे एक महीना से। तऽ हाँ, ई दोस्त नीक काज करा। देखै छियै, आब आपकी गाड़ी में भोज करती। एक महीना के तेल तऽ ई भोजे में खत्म कऽ देलकै। बहुत। बिगड़ै छै रे।